देखो तऽ अखन तक जे छै ने से आधो बीम नहि भेलै डालल। देखो तऽ आधो बीम डालल कि एतऽ हेतै ने आधा एतऽ सीमा हेतै। हैं? तेहन तेहन मिस्त्री के लोन लगे ने खाली भरि दिन खर्चा झाड़ा फिर हैं? आधो बीम नहि डालल। देखो आधो भेलैया, कामो छै सीधा की गड़बड़ छै। हमरा इंजीनियर के पहले मंगेबै जे काम हमरा बोले कनी एतऽ चढ़ा लगिया। अच्छा पहले काम हुआ दै छियै। आ मिस्त्रीये जे छै ने से अल्टर पकड़ा गेलै। अल्टर मिस्त्री पकड़ा गेलै। बड़ी बड़ी मोटका मिस्त्री सब आबि गेल छै। तब ओकरा तऽ गुच्छे बैठी निकालै छै। अच्छा जल्दी जल्दी कर, जल्दी जल्दी, एतऽ आधा आधा एतऽ जल्दी जल्दी कर। एते कहीं खटेलकै ह, सार मिस्त्री सब बैठल रही ह, तबाह कऽ कऽ छोड़ि देलै। जल्दी जल्दी मिले भी कि इएह सब करबै, खाली दिहाड़ी लेबी? तू आ उजला बोल में ललका बोल फेंकै छ। दुनू 20 टका दे कहल के मालिक ले ले। आउल देब। हाँ, गिट्टी देबै ना। कोन कोन मोटका मिस्त्री सबके लाइव लेना छ, नीचे में मोटा के छै, घोसा देल नहीं, अपने अगला काम करल के तब तो मसाला जल्दी जल्दी बना। अरे खाली खाय छौ, पेट फुलबै छौ मिस्त्री। अरे आ कोने कोने खाली बीड़ी सिगरेट करको। केहन मिस्त्री के लाभ न छै ना, भूत भूत छुआ दै छै, छोड़े कन्हा दल के बीखे कन्हा दै छै, छोड़े खाना खाना खा लै छै ना। जल्दी सीमेंट की लाबन हो, सीमेंट के बोला यते छै। है कते मसाला देलहक? मसाला तऽ हम बिछैल गेलियै, कतेकला देलकै नहि देलकै ओहि लुतबा भैया के था। कते गिट्टी देलहक, कते बालू देलहक? कहा हाँ, छः छः देलियै ग। छः छः देलहक? हाँ, एक बोरा सीमेंट दऽ देबऽ। बस भऽ गेलै। गेल है तऽ कुछो नहि बुझै छै, खाली रुपैआ ले लै। हे, काम करे लगै छै कि यहाँ करे लगै छै? तू कहै छै मिस्त्री के पेट भरि गेलै, खाली खाइ छै, एना करै छै, ओना करै छै। मिस्त्री कहतै तब ने हो, हम की जान गेलियै छ। की जान गेलियै तऽ तू कोन पुछबह ने हमरा से कते देबऽ पड़तै, नहि देबऽ पड़तै? मिस्त्री काम तू नहि बुझै छै, ई नहि बुझै छै तऽ हम तऽ एकरा बता देलियै, चिकन के मिलाबै, चिकन देख देख, बुढ़वा खिसियाइ छै। बुढ़वा के बुझै छै एनाहिते काम होइ छै कि मेहनत लगै छै? देख तऽ कहै छै अधहो नहि भेलै ग। तू बना के देबह तब ने हम ढालबै। खाली मोटका मिस्त्री कहै छै 95 भेल, 95 भेल, तऽ हम केना करबै तऽ? हे, मोटका मिस्त्री के हम कहि दै छी, हमरा से पूछ के तोरा जे करे के छै से करिह। अच्छा ठीक छै, हम मिलाबै। जल्दी जल्दी मिलाबऽ। मिलाबऽ। तू बुढ़वा के तऽ बैठल रहै छै, खैनी खाइत रहै छै, नवा पानी दिखाबै छै, काम करे पड़तै तब बुझतै ना बुढ़वा। खाली रुपैआ खाली कहला, कहला जल्दी जल्दी काम कर। तू बेसी बोलै छ, अपना काम करबे ने करै छै, लोक के कहै छ। अरे फ्री में पाई अबै छै, काम करबी तब ने, तोरा बिहारिया पाई। बढ़िआँ जकाँ काम नहि करबो तऽ काल्हि तोरा नहि बचेबो। 2 रुपया देतौ तोरा, वाह। रुपया रोज लगा देलियै। हमला लाइव लेला तऽ बल खराब भऽ गेला हो। बल खराब नहि भेलो तऽ काम बढ़िआँ जकाँ करे ने। पूरा हिंदुस्तान में कोई भेटा हो काम करे वाला? काम नहि करे वाला भेटतै तऽ एनाहिते देखत 10टा बिल्डिंग खड़ा कर देबै। इंडिया में पता लोग भेटबे ने करे छै काम करे ला। देखत तऽ केहन केहन जे बीम खड़ा केली ग, एनाहिते खड़ा भेलै ग। जल्दी जल्दी मिला। काम कर। देखत जल्दी। देखत तऽ अतबे माल भरल जल्दी। पकड़ने रहा ने तो मोहर से मिला नो मोहर से मिलाब के के खाना भाठौआ खा ले छै। उ मोटका मिस्त्री तखुने हो गेला गेल छ, अपनो तनी नहि गेल। हाँ। इंजीनियर साहब के फोन करऽ पड़तै। ओहो रहि गेलै ओन्हरे कचा सब दबालो के जे छै से टेढ़े टूढ़े के बान्हि देलकै। ओ अब औतै सब चीज ओकरा देखतै। हाँ हाँ, गाड़ी खराब भऽ गेलै। हाँ, जल्दी आउ जल्दी आउ। अच्छा देखियौ मिस्त्री आब काम में बैठल छै, पाइ लगै छै ना। हाँ हाँ हाँ, अच्छा जल्दी आउ जल्दी जल्दी आउ जल्दी आउ जल्दी। अभी दुनू काका है? हाँ हाँ सर, हम ही छी, हम छी। आउ, आउ, अभी बैसू फोन बैसू। किए थे? हाँ हाँ हाँ, हम ही करै छलियै फोन। देखियौ ने मिस्त्री आब अल्टरो कऽ दै छै। हाँ चलिए देखते हैं। हाँ हाँ, चल चल चल, कनि देखियौ भजिया के। आओ आओ, देखियौ तऽ कनि सरिया के देखियौ तऽ अपना टेढ़ हो टेढ़ हो। देखियौ कनि भजिया के। देखते हैं। हाँ हाँ, कनि देखियौ। दूरबीन लगाना पड़ेगा। हाँ, दूरबीन लगा के देखियौ। सही है, चल रहा है, थोड़ा सा है ले इस साइड में जो है ना। हाँ हाँ, थोड़ा लग रहा है टेढ़ा। चलिए चलिए। हाँ हाँ, चल चल। देखियौ भजिया केना केना कऽ देलकै, देखियौ ने दवाल के। ये वन टेन ईयर साहब, ये ये नमस्कार। हाँ हाँ, वीडियो बनबै ला? हाँ, वीडियो वीडियो बनबे रहले देखै नहीं था दवाल के सीधा कर दे। वीडियो बनेते ला। दवाल के सीधा कर चल त हम नाचबे। हम नाचबे। ठीक है बाबा वीडियो बनेतै। आ देखै छ दवाल के सीधा कर दे धुनमिन लगा रहल छै दवाल के सीधा लोके ना चढ़ा भगे के बीच में ई मोटका मिस्त्री। हां हां तेल हे दवाल के जलका। हां हां चढ़ कदम के बीच में चढ़ कदम छै धुनमिन लगा के सीधा कर दे। बाछी मिस्त्री लिए तेल भ गेल है की तै वाल देवाल तेल कल दे। तेल कर। हां हां होन इंजीनियर साहब नीक के ठंडाबू मोटका मिस्त्री। वाना नहीं खोल ना फूटे पानी निकलते ले आ दवा थोड़ा सा है गड़बड़, हम इसको समझाते हैं, बाकी और ठीक हो जाएगा। समझाओ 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 ठीक से जैसे दवाल होना चाहिए जहाँ टूटा नहीं। समझाओ हाँ जो है ना। हाँ हाँ ये थोड़ा जो है ना इस साइड। हाँ हाँ थोड़ा सा तेल हो गया है। हाँ होल पे जो है ना हाँ सीधा कर देगा मिस्त्री। ठीक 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 मिस्त्री से बात करते हैं। हाँ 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 सब सही। अच्छा ठीक है ठीक है समझाओ समझाओ। चल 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 हम देखिए। हाँ चल आप ही मिस्त्री हैं, काम तो सही है चल रहे हैं, थोड़ा बहुत है इसको सहूल से सीधा कर दीजिए ठीक है, क्योंकि ये बाबा जो है ना बहुत परेशान है, इसलिए फोन किए हैं और काम कोई कोई दिक्कत नहीं है, ऐसे हो जाएगा जोड़ा में सही हो जाएगा। हाँ ऐसे हो जाएगा ठीक है बाबा। हाँ आपको टेंशन लेने का कोई जरूरत नहीं है, मिस्त्री को समझा दिए। अच्छा ठीक है हम चलते हैं। ठीक है हमारे फीस ठीक आप जमा कर दीजिए। ठीक से मिस्त्री जी मसाला लाबू यार लिया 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 खाता देबे मिस्त्री जी। हां मसाला ले बा मुंगा हरदम हल्ला कल तेल है छै न अतेक हल्ला करबो त दवा तेल गोत होबे करता न हो। मिस्त्री जी के दांत लेबे के पहिना खाले खाली पेट उगा के हिला हिला खाले छै छोटे। हो जल्दी जल्दी लगाव ना ओ चुलबा भैया ओते के मछला नहीं दन हो बाली लोग छै खेले है छो ई मिस्त्री खाली हल्ला करै छै नहीं बात करिए केहन लेबर कलु हो बाकल ठेस लागि गेलै त काठ हो ठेस लागि गेलै एकरा देख आ शीशा चल उहो काम छोड़ देलकै हो केहन लेबर कलु के बुढ़वा पता नहीं त मोटका मिस्त्री कत गेलै तू ओम्हर गेलै ओम्हर गेलै ओकरा त खाली हगबा छै लागै छै छोड़े सुनबा उठा ले पता नहीं कथी कथी तरकारी उग द के खियोलकै उ मिस्त्री खाली ओम्हरे में जाइ छै। मसाला योल खा ले छै कच के त झाला नहीं लगता है तो मसाला त किया देलकै वो बुढ़वा के खाइ पता गेला हो कहत एहनो एहनो लेबर दान छै हो बा दिमाग खराब कर रख देते। हम तो काम कर प्याले दुनिया में जीने के लिए नाम कर प्याले। देखो एहनो लेबर है छै 4 लाख के छै सबटा नीचा में गिरबै छै तोरा अपने दाल लेबै छ हो हमर दाम नहीं लेबै छै देखो दाम नहीं लेबै छै खाली कता हो। हां हां दवाई सीधा भेला। हां अब लगो नहीं छै दुनू सीधा भाई दिया दवा तोरा त एके टा एक चश्मा के बुझै के पहिने तै दुआरे बुढ़वा के नहीं देखाइ छै हो। हां जल्दी दा जल्दी दा एकटा आँखि से देखै छै तै दुआरे एकरा टेढ़ देखाइ छै हम सीधा कऽ के देखै छियै ई कहै छै टेढ़ छै कहत इंजीनियर कह देलकै। हां देखा अब कते सीधा छै जल्दी जल्दी दा हमरा खदैत खदैत कान से पोता खसै छै छोटे यार। बाप रे बाप जल्दी लगाओ जल्दी लगाओ हम देखै छियै। आय हो तू एगो लेबर से काम चलतै देखा त काल से बढ़ा देबै काल से बढ़ा देबै काल्हि से बढ़ा देबै काम होइ छै आया काल्हि से ही बढ़बै छै। अच्छा काल्हि से काम करै छ काल्हि से बढ़ा देबै। अच्छा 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 आइ केना चला देबै काल्हि से बढ़ा देबै। हे मिस्त्री साहब सीधा लऽ कऽ रखब देखै छी सब केना केना बजै छै कहू तऽ हमर 10 गाममे नाम चलैया। अहाँ खाली हगड़े ने तब तक जाइ छै मिस्त्री जे एक एकटा मिस्त्री बुलबा हला करै छै ओल सब दिमाग खराब करि कऽ राखि देन छी बुलबा के देन करै छै की करबै मसाला वाला खिया देलकै मिस्त्री के पेट खराब भऽ गेलै। हम लोग के इंडिया से नेपाल चली जाइ छै हमर उस्ताद जी एक नंबर मिस्त्री छै के। अच्छा कर कर जल्दी देखला इंजीनियर एला पूछ के चलि गेलै। हाँ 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 चलै कहते ने पूरा गड़बड़ छै कहलकै। हाँ नहीं नहीं कर कर कहै छै मिस्त्री काम नहि करै छै ई नहि काम करै छै ओ नहि काम करै छै। मिस्त्री साहब ये इंजीनियर साहब ये छलै ना तब कहली पहिने कहै छै कि ई बुलबा तेल भऽ गेल छै तब कहलकै नहि ठीक छै तऽ अहाँके नाम लेलकै चाव अथी देलकै मिस्त्री जी नाक में कथी ने लागि गेल। देखो देखो नाक में लगल छलै कि लगा देलक बाप। देखो तऽ नाक और में लगा देलक केहन बकलेला आदमी के लेलकै बाप दिमाग खराब कऽ के राखि देलक। खाली आबर न चलते चलते। आ देखै एकटा सरिया आबै छै दू चारि गो आदमी के और पकड़ा। कम देने छलियै बालू बेसी दऽ दै छै मालिक कथी कहत अहाँ सबके? ये खाली लुचवा भैया देलकै हम कहाँ देलियै यौ मिस्त्री जी? एहे गिनै छलै ग। अब बढ़िया से बनाब खाली। हमरा गिनल है छै हो। त रुपैया ले लही आब जल्दी पैसा हमरा जल्दी जल्दी समय कही अच्छा छुट्टी कर जल्दी पाइ ले। तू त खाली चल जा त कहाँ घूमै ले काम तो वाला गेल ने हो भैया। हां हां अरे मिस्त्री साहब काल्हि होबे ना? काल्हि होबे ना? मिस्त्री जी कथी काम वाला गेल ने आब? हां आब और आगे लाब आब काल्हि आब? हां काल्हि आब सर सवेरे आब कनी पैसा तैसा मंगा दे ना बुलवा चलू ना मालिक ला पैसा ले देना मेला जेबै की? हां चलू ना मालिक ले पैसा दारू पीबै तटपत्ती चना मत चबै मेला तू अभी हम टांगा धो ले की? हां हां टांगा धो ले जा हम चिकन का साफ कर दे। जय मिथिला जय मैथिली।